अर्धाकाशमे दिनकर प्रखर, आधामे पुनि मेघ भयंकर, आधा धरती सुखिके टाँट, आधा वर्षासँ भेल आँट। ई केहन साओन प्रकृतिक आँगन। कविता साओन कविता अछि। एहिमे साओन मासक वर्तमान एवं अतीतक चित्रण भेल अछि। बहुत नीक कविता अछि। अपने लोकनिके पूरा अवश्य देखी। तऽ कविता अछि, अर्ध आकाशमे दिनकर प्रखर, आधामे पुनि मेघ भयंकर, आधा धरती सुखिके टाँट, आधा वर्षासँ भेल आँट। ई केहन साओन प्रकृतिक आँगन। आधामे लता पादप वन उपवन, झूमि रहल अँगड़ा रहल, आधाके प्रचण्ड आतप झुलसा रहल मौला रहल। ई भेद नहि सुहाओन प्रकृति पुरुष प्रिय साओन। आधा वसुधा पीब पैसुधा, हरित भरित प्रमोदित नवधा, फाटल दरारि आधामे हुलकि बेंग ताकय बहुधा, ई न्याय कोन अहाँक साओन। भेल आलोपित बरद हर, आ ठामहि पर आ पाएरे तर, बाबू रे नूनू रे सबटा तोरे पर, बिलायल से मधुर स्वर। स्थानापन्न तकर भेल टेक्टर, हर हर हुर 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 स्वर कर्कश। फाड़ि रहल कर्ण विवर, कऽ रहल कदबा पखार सेहो आधामे, ई उचित नहि साओन, पुनि अहाँ किए मौन। जन जनिक समवेत गान, कजरी फाग महराइक तान, स्वर गुम्भित पर नहि ओ मिठास, भूखल पेटमे सत मूसक हहास। आड़ि पर बैसल सुनि गिरहतक खखास, आधा भीजैत आधा सुखायल, रोपि रहल धान किसान। शनैः शनैः भऽ रहलै मुख मलान, सदय साओन जुनि होउ भयाउन।